नमस्कार, हम आदित्य आइ फेरसँ अपने लोकनिक सोझाँ उपस्थित छी उपेन्द्र नाथ झा व्यास रचित एकटा कविताक संग, जकर शीर्षक अछि अक्षर परिचय। ई कविता नेना भुटका लेल, धियापुताक लेल बहुत उपयोगी कविता अछि, जाहिमे अ सँ लऽ कऽ ज्ञ धरिक सभ अक्षरसँ एक एकटा पाँति अपनेके भेटत आओर बहुत रोचक ढङ्गसँ ओकरा लिखल गेल छै। तऽ हम उपस्थित करै छी, प्रस्तुत करै छी अक्षर परिचय। अटकन मटकन खेल खेलाओ, आम बीछ गाछी सँ लाओ, इचना माछक साना होइछ, ईटा सँ घर महल बनैछ, उचकुन के चूल्हा पर देखू, ऊसर खेत में गोबर फेकू, ऋषि मुनि केर एक समाज, लीलरी सँ कोनो ने काज, एक पहिल गिनती के मानू, ऐना एक कतहु सँ आनू, ओल बहुत कब कब अछि माय, औटल पानि बहुत सुखदाय, अंगा हमर छोट भऽ गेल, अहधन हमर चोर लऽ गेल, तऽ ककबा सँ अहाँ टू केश, खटर लाल केँ लगलनि ठेस, गदहा होइए पशुमे बूढ़ी, घड़ी अधिक छू नहि सँ दूरी, चलू सब मिलि देखब नाच, चहटाका मे किनलहुँ साँच, जलमे बहुतो जीव रहैछ, झट दऽ करब नीक ने होइछ, तऽ टटका जलसँ खूब नहाउ, ठकक संग मे पड़ी ने बाउ, डमरू डिम डिम बजबी आनी, ढकर ढकर नहीं पीबी पानी, तऽ तरबा मे नहि होइए केश, थर थर काँपथि डरे धनेश, दही चूड़ा मे गारू आम, धन्य छलाह भरत ओ राम, नरक जायब जँ करबै पाप, पड़ा पड़ा कटतौ ओ साप, तऽ फटक लगा कऽ बाहर भेल, बरद के चरबऽ लेल गेल, भरत नाम पर अछि ई देश, महाराज कहबथि मिथिलेश, तऽ जस भगवानक अपरम्पार, रमा संग जे करथि विहार, ललका धोती पहिरू बाउ, वन मे एसगर अहाँ ने जाउ, शठ रावण के मारल राम, खड़मुख सुर सेनापति नाम, तऽ सबसँ पैघ थिका भगवान, हम सब करी हुनक गुणगान, तऽ क्षत्रिय ऊपर रक्षक भार, क्षत्रिय ऊपर रक्षक भार, त्रौज्ञो पढ़ि बस अक्षर पार, त्रौज्ञो पढ़ि बस अक्षर पार, त्रौज्ञो पढ़ि बस अक्षर पार। धन्यवाद।